बाबू हो महावीर अब बाबू महावीर ए कौन बोलेगा रे कौन बोलेगा खून पी जाएंगे उसको जो बोलेगा हैं वो हरामजादी मेरी पत्नी आज अपना लहरा गई आ कही कि हमको बाबूजी के चूड़ा कुटवाना है मुरही भुजवाना है हैं आ सो जाके वहाँ बची हुई है हैं मेरे घर में तिलक संक्रांत नहीं है हैं इसीलिए मैं चला हूँ दारू पी के मूड बना के ससुराल के लोग को बेइज्जती कर दूंगा मैं बेइज्जती कर दूंगा क्या समझ ली है वो कि हमको कोई न कुछ कहने वाला है बेहूदी कहीं की हम्म? बुझो अपना घर पर रहती चूड़ा के लाई बनाती मुरही के लाई बनाती हम्म? आ से देखो घर दुआर छोड़ कर लहरा में है जाके बेइज्जती बेइज्जती हम कर दे बेइज्जती बेइज्जती हम्म। ए नहीं कुछ ये अब ए, हलवा हिरिंग बिरिंग छुड़ा देंगे सीधे हमारे हमारे जैसा कौन है रे हैं? मैं हूँ प्रॉपर्टी का मालिक ये सारा संपत्ति मेरा ये बिल्डिंग मेरा है ये खेती मेरा कौन बोलेगा रे हैं? छोड़ेंगे नहीं उसको आ ये दाई अहाँके कते सुंदर लाई बनाबे अबै है हमरा नहि आबै छै बनबे कतनो गुड़ के जे छै पाक बनेली तऽ सबटा लाई भखरि जाइ है बुझलियै आ एहि बेर जे छै अहाँ पहिले दू चारि दिन पहिले एलियै देखियौ ये छोटकी कते सुंदर कसल कसल लाई बना देलकै देखियौ हाँ ये दीदी तऽ। देखियौ ने ये सुंदर भौजी लाई पता ये बादाम के लाई तऽ आरो नीक लागत खाय में बनायब हम तऽ हाँ आ ये आ दाई तऽ तिल बना के ले दीदी कल ने खरीद के लैली हँ अच्छा कहै छियै बाबूजी के बादाम आनि देतै साँझ में आर बना देबै हाँ बना देब तैं तऽ हम देखलियै चलि एलियै के एतऽ जे भाउजी सब जाइ छै लाई देखिए बना तऽ। देबी हाँ ये बुझियौ कते कसल कसल छै ये हमरा जे छै है एना हो जाइ छै कतबो कसब तऽ नहि होइत अहाँ रहै छै। नीक से पाक नहि बनबैत होबै ने ताहिके दुआरे तें चलते लेकिन एकटा बात छै एहि बेर जे छै अहाँके देख देख के हम सीखो लेलियै हन सीख लेलियै ने हँ तब तऽ आगे ठीक बेर से छै। बनेबै की छोटकी ठीक छै आगे बेर से बनाबै एक चंगेरी हमरा सासुर के भेज देब अच्छा ठीक छै ठीक छै भेज देब किया नहि भेजलियै दौड़ दुनिया में अहाँ जे छै हमर ननद छी लेकिन एगो बात से हम नाराज छी कोन बात से भौजी अरे अहाँ तऽ अपने चलि लेलियै आ तिला संक्रांति में पाहुन के नहि लेलियै अरे पाहुन के लेतियै तऽ कम से कम हमसब जे छै दही चूड़ा खियैतियै आ कनि मस्तियो मजाक चलतियै से सही अहाँके बात पाहुन- कहै छियै ओकरा दीदी। लेकर की करतियै हियाँ आके पी के पबनी तिहार के दिन ओंघराइत अगना घर में अहें कहियो तऽ ओकर नीक चाल छै चा नहि भौजी कोनो पबनी तिहार तऽ पी लेता बू बू करत रास्ता पर ओकरा लेके हम आउ बुझियौ तें नहि लेलियै अहाँ तऽ ओकरा तऽ हम कहली जाइ छी चूड़ा कुटाबै ला भागि गेल चूड़ा ओ तऽ अहाँ छुपा के आयल छलियै हँ, ओकरा कहि कऽ नहि एलियै। बुझियौ ये छोटकी अहाँ सब अपनो सब कहियो जे छुपके से निकलि जायब सही बात कहै छी दीदी कनिया हाँ बाबूजी नाश्ता भऽ गेलै हाँ नाश्ता चढ़ेने छियै आ कहलियन कि हाँ। नाश्ता के एखन कोन जरूरी छै नाश्ता में लाई खाथिन ने तिला संक्रांति के ओ, लाइ बनेलियै? लाई जे छै पहिले बना बाबू कऽ बैठे न लाई खा ले ना तिला संक्रांति में तऽ लाइए सब निकल तिल सब तऽ नहि बनेलियै तिल के कहलियन कि तऽ लेलखिन ने भूल गेलखिन साँझ में जे छै लऽ अबथिन आ तिल के आ बड़की दाई कहै छथिन कि जे अथी कत बादाम के हाँ बादाम के बना तऽ दे आनि ली तू ने दोकान मे कहल छलै तऽ किया नहि आनि लेली? बाबूजी हम दोकान जाइ छियै कि ई जाइ छथिन एकटा चीज लाबै छथिन आ भूल जाइ छथिन पहिने हमरे दाइ कहै जीतै ने तऽ जाइयो तऽ चलि जीतै ने बाबू हो बेसी कर लहिया हम अपनो घरे ला ले जेबै बान्हि कऽ तोरा आब के तऽ आनबो नहि छै सब चीज तोरा देबो आनि के तबे तो बना छथिन। देखथिन ने कते सुंदर सुंदर लाई ये बना तऽ बढ़िया देलखिन। बनेली एकदम हमरा तऽ कर- कर बाबूजी नहि बनाबे आबे लेकिन दाइ एहि बेर एलखिन तऽ कते सुंदर लाई बन एकटा खा के देखथिन ने खाथिन नीक छान ए बढ़िया बढ़िया देखा बाबू के तऽ लाई बान्हि देलियै तऽ एक झोरा तऽ यो है लाई देखा एक झोरा लाई तू दुनू टाइम नाश्ता करियो लाइयो मुरही के ताहि चलते झोरा में धो देलियनि दाइये जे मसुएतै ने बाबूजी के सुबह शाम कर कर वाला खीर हाँ हाँ हैं, अब आ गए हम आ गए ससुराल छोड़ेंगे नहीं सार को ससुर को बेइज्जती करेंगे और हरम जारी घर वाली ए कहाँ गई रे उठाए ए, तब- तब- फुलवा। के दाइ के हम की बिचारे बिगाड़लू होते हम की हैं। बिगाड़लू ये पाहुन, ये पाहुन हम की बिगाड़लू क्या बिगाड़े? बेटी को आप जो है बजा के घर में बैठाए ये हुए हैं भौजी ये ये हैं? ये फिर मेरा मेरा पति नाटक है, पति नाटक नहीं है। रे बजर खसवा हमारा बाप के का ना के? से को फुटवा नहीं त हां ए, तू तो हट के रहो ये कथी हट के रहोगे? तुमको कहीं को फिक्र था आय जब मेरा घर में तिला संक्रांति पबनी कौन करेगा आय हे त अहाँ एना दारू शराब पिए छै किछु आइने कने देबै तऽ तिला संक्रांति पाबनि केना मनेतै यौ? केना ए मनेतै? भौजी आप लबर लबर मत बोलिए मत बोलिए आप ननद को चढ़ाए बढ़ाए कथी हैं। चढ़ाए हैं? जा जा बुझाए एक सप्ताह पहले आप बुला लिए कि ननद रहेगा तो चूड़ा कुटवाएंगे मुरही भुजवाएंगे लाई बनवाएंगे अरे हम मेरा थोड़े- घर का कौन देखेगा अइबै नहीं मेरा- त अबै नहीं हां भौजी के करू 300 रुपया कमाइ छै त 200 के दारू पिया छै 100 रुपया घर में दै छै देखा। पबनी तिहार के दिन हम कहां से कथि ए, करिए तुम्हारा बाप कहाँ का से कथि पीते हैं करिए? तुम्हारा मार देंगे हराम मार देंगे हम, मार देंगे तुम्हारा बाप का पीते हैं अरे तोरी के राम बाप हाय पाहुनवा हाय ई कथी के हो हल्ला कर रहल छै ड्रामा कथी के कर रहल छै यार यौ बौआ ए, साला साहब ड्रामा करे है आपको मैं चरसा चरसा टन दूंगा हाय कथी के चर्चा कर लेबै यौ? कथी के चर्चा कर लेबै क्यों नहीं चलेंगे आप अपनी बहन को यहाँ पर काहे रखे हुए हैं हाय त तिला संक्रांति पावन छै त रहतै त के ना मेरा पबनी दोसर क्या जगह है? छै कि अपना चूल्हे नैहरे के में भार में गया मेरा पबनी आय ई के फैर छै के यहाँ जे बाजै के किछु बजै छै कुछ किछु से कथी ले करे छै ड्रामा हे ड्रामा नहीं ड्रामा तो आप लोग कर रहे हैं ओए नहीं त पी खा के आबै छै एको बेर बोले छै त नहीं ते करे लगे बजर बुझियौ तऽ एहि से ना कहू ना ना सुख चैन के जिंदगी जिए दैया कतौ ना अभी क्या अभी कतऽ जेतै आइ के दिन में कतौ नहि जेतै देखिए सर रास्ता ये साहब तो हमारा आखिरी नहीं बिदागरी करा के हम ले ठीक है, जाएंगे क्यों नहीं करेंगे पाबनि बिदागरी के दिन में बेटी जे छै नैहर सासुर से नैहर आबै छै आइ अहाँ केना लऽ कऽ चलि जेबै आइ नहि जेथिन दाइ कैसे नहीं जाएगी वो मेरी पत्नी है आप जो कहेंगे वो करेगी पत्नी ज्यादा कमाए ना मैं छोड़ा ना। चल कतला थोड़ा बना लो जल्दी चलो कथी बेगो काम काज कर यहाँ जे पी खा के ओए, एलै, गाँव के लोग गाँव घर के लोग सब चलि देखने हेतै तऽ की कहने हेतै की कहतै हंसी लगतै बुड़बक बनेतै कहते चुना लालबा के बहनोई के देखो केना पी खा के देखो ड्रामा करे जाए कर इज्जत प्रतिष्ठा सब मिट्टी में मिला देलक ई तऽ। ए ससुरवा दारू के नहीं हमर लाज लिहाज करे छै नहीं हमरा बाबू के लाज चार लिहाज करे फीट के बना देंगे हाय बना देंगे उंगला देंगे सीधे देखो लबर लबर दारू मत बाजै कीजिए। छै, दारू। करो ना मोर के बेर ठीक से करो ना गाँव कराबे ना गाँव हाय पाहु हमरा सामने सीधे में हमरा यहाँ बंद पर कर। हमरा सबके सामने पाहुन बहन आ करे छै तऽ दारू निकलू वहाँ। हाय, कहाँ जाएंगे घिना देंगे इसको हम हाय पूरे कथी गांव मोहल्ला को कह देंगे लाश करके कि मेरा ससुर जो है खटिया खानदान हाय का। चलो निकल पूरा गांव को जमा कर देंगे हम जाओ जमा कर दो। खटिया जे खानदान घर के हाथ से कॉल जाओ पतित बच्चा हाँ पति हाय हम कथी जाए? बच्चा हाय पर्चा का यहाँ छी। बाबूजी ई आ बीच बात में करै कथी ला घुसि जाइ छथिन इनका कहीं ओंगरा पोंगरा देता हम पूरा गांव हाय को जमा भौजी कर देंगे ओना नहीं ई समझब एकरा अंगना से उसी धक्का का मारि काम देब। है तो मेरे बहू को निकालू जाने के लिए ई ले हंगरा सही बात कहलहुँ। पियत करती एक नंबर के हंगरा भऽ गेल चलू अरे भाई दारुओ छै संगे में चलू हम इधर नहीं निकलू एतऽ से आय पियै चलो छी आ अहाँ जे छै ई पैसा कमाबै छी कहै छै 200 कमाइ नहि छियै सबटा पियै छै एनामे घर परिवार केना चलत यौ? बुझियौ तऽ। आँय? कहू तऽ किया अरे ना अहाँ जे छै पिएंगे? जोड़ चित के देबै अपन परिवार के तब ने अपना घर गिरी में जे छै मानि लिअ तिला संक्रांति सन के पाबनि में आ दाइ जे छथिन आ एतऽ छै आ जा अहाँ नहि किछु आनि कऽ दै छै तब ने ओ एतऽ चलि एलखिन हन आँय? अरे जो कमी होगा हमको काहे नहीं कहती आई काहे नहीं है कहती कथी आई? कहत अहाँके जे बाप कमाइ छी ओ भाई कमाबै कम छियै जगह, अहाँ। बाप भाई अरे तऽ बाप भाई लंगे तऽ भगा दिए हम अपना ननद के कहू ना भगा दिए विदा करो अखनी विदा करो एते राति बिराति के कतऽ विदा कऽ देतै अखन? राता राती मेरे साथ अहाँके अगर जाएगी। विदागरी करे के छै तऽ सबेर सकाल अइतौ ओहो पी खा के नहि अइतौ ये भौजी आ नीक मन कऽ हमरा के जाय अइतौ, दिए अहाँके विदागरी करब। चल जाएब ना त ई मर्दवा यहाँ पर ये सबसे दाई। मारा पीटी कर पीने खेने और मारत पीटत की होते हमरा मार देते ना हम त मर जाएब जा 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 ये लाइट आ छोड़िए आ चलो ई देखक जल्दी चलती है निकाल, जल्दी निकाल, चलती है। निकाल, निकाल, ये हाँ, चलती है, ये सुनू चलती। सुनू, अहाँ डरामा ने ठकी नहीं करू, चलू हम जाए। कोई ना बेटी माटिया तर की बेटी सामी अतल त मोते मर जा, मोते रह, चलू। हे, चलू। हे, हाँ, मर जा, मोते, चलू। कम से कम खा पी लिया ना तो नहीं कहबे, हम नहीं कहबे कुछ। ये भौजी मुरही आ लाई कन दऽ दियौ, दऽ दियौ। जब आब लइए जेतै पहुना तऽ लऽ जाय दियौ, हैया हैया लऽ जाय दियौ कने तो ई मुरही ला तो दे ही दीजिए सन्हेस। सन्हेस खाली सन्हेस। हाथ हम नहीं जा सकते हैं। आ देखू खाली पाहुन, हाथ नहीं जा सकते। एना जे पी खा के ड्रामा करै छियै, एना में घर परिवार चलत? एना में तऽ बिलटि जायत। है, क्या गिनती कर रहे हैं? वाह। ठीक से है। दीदी। अरे ऐसे तैसी। कथी खेबै? अरे एतबो तऽ रहै दियौ। अरे आप खरीद लीजिएगा। अरे एक बोरा तऽ मिलल हँ। मेरा कुछ तैयारी नहीं है तिला संक्रांति। अरे झोरा में दऽ देलहुँ। लाइ। हाँ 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 हाँ। चल बजा। अरे गिर पड़तै। छोड़ ना, छोड़ ना। सुनिए। चल बौआइयो। चल। झोरा में दऽ देलहुँ, छोड़ दियौ, छोड़ दियौ, जाइ दियौ। ए, चल। बाप रे दीदी बाप। अपना सब तऽ जाय लाइन दहक। खेलिए। बुझियौ तऽ। झंझट छला ई। कहू तऽ हम सबके तैयार मान लगेने छलियै कि लाई के गिन गिन के राखै छलियै, आ ई हम चारि गो लाई में एते आदमी के की करबै, की करबै? पी खा के जे ड्रामा करै छै, नीक लागै छै? आँय, आब गेलै अपन चैन से तऽ कम से कम रहतै। की कऽ सकै छी? चलू, अपने सब केनतो के बनायब आ खायब। चलू दीदी। जाओ जाओ। देख लेलियै सब्सक्राइबर बाबू, अपने सब देखलियै आइ के दिनमे पहुनमा केना ड्रामा केलकै पी खा के। आइयो तिला संक्रांति पाबनि छलै, आइ लोक खैता पीता आराम से रहिता घरमे। हँ, आ से देखियौ पी खा के सासुरमे आबि के ड्रामा करै छलै। एना करैके चाही? एना किनो नहि करैके चाही। जे गलती हमर पाहुन केलक, ओ गलती अहाँ सब कखनो नहि करब। आ सबसँ पहिले अहाँ दारू शराब कखनोमे कखनो नहि पियब, नहि तऽ ओनामे की हैत? घर परिवार सबटा बिखरि जायत, कतहु भऽ के नहि रहत। ताहि दुआरे एहन गलती नहि करब अहाँ सब।